बुझ अते गर्मी में अकेले खाना बना रहल छी आ देखे छा बड़की दीदी एको बेर निकल के नहीं एलखिन हम सोचलिए कनी मदद कर दिए। अते गर्मी है जल्दी जल्दी भऽ जेतै खाना पीना बनि जेतै ओ चूल्हा लग फ्री होते से तऽ कनिको नहीं सोचे, बस घर में बैठ के गुद्दी मारने है। आ सौरभ छोटकी एतौ छोटकी भौजी गए छोटकी दाई। हाँ गोर लगै छी। अच्छा नीके रहू नीके रहू। कोना कोना एलियै ये? आँय? अचानक कोई बात? अचानक नहीं ले आम छले हन के किसुन भोग सब पाकि गेल। अच्छा कहले दिया छी नहिरा। ओ आम लऽ के एलियै या? हाँ कहाँ देखो गैमिया गै बुझा कते उठा के लऽ एलै हन। लऽ दाइ घर में जाके चौकी तर ओकरा पसारि दै छी आम के धऽ दै छी पसारि कऽ। पसार दिन पसार जात। हाँ सही बात। आबै छी रखने हम आबै छी बैठू ना दाइ अतै चुल्ही लग बैठियो। छोटकी कहलो आम के बोरा कतऽ लऽ के जाइ छियै? दीदी एकरा कहलियै आम के बोरा के मतलब खोल के चौकी तर में आम पसारि दी। ओ चौकी तर में जाके पसारबै अहाँ अपना घर में? हाँ कियाकि बनल बनल खराब भऽ जेतै ना ताहि दुआरे पसारि अहाँके तऽ पता यऽ ना कि ई घर के परंपरा आया छै कि पहिले बर हम छियै बियाह कऽ के हम एलियै तऽ जे हम कहबै से होतै। अहाँ अपना मन से किया आम के बोरा छुलियै से कहू पहिले हमरा। भौजी भौजी गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। आइए दाइ केहन छी? पाहुन सब ठीक यऽ ना? सब ठीक छै भौजी, अहाँ सब ठीक छी ना? अरे हम बहुते नीक छी। अहाँके तऽ पता यऽ कि कोनो चीज जे कर कुटुम लाबै छै तऽ हमरा घर में जाइ छै, तऽ अहाँ छोटकी के किया देलियै? अरे भौजी छोटकी के देलियै ने, हम अयली तऽ अहाँ छलियै घर में, छोटकी भौजी छलै चूल्हा तर तब माथा पर धऽ देलियै। अब एहि घर में रखे चाहे ओहि घर, हम तऽ नोना छी तऽ हम कतौ धरि सकलियै। अरे अहाँके तऽ पता है कि जहिया से हम बियाह कऽ के एलियै तहिया से गोदरेज के चाबी, सिंदूक के चाबी, बक्सा के चाबी, सब चीज के चाबी तऽ हमरा डाँर में खोसल रहै छै। ई मौगी आइ बियाह कऽ के एलै तऽ ई पुरखाइन भऽ गेलै। आँय हमर कोनो हक नहि छै घर में से। मुँह नहीं लगाओ, जाके चुपचाप से आम के बोरा हमरा घर में धऽ के आओ आ ज्यादा लबर लबर नहीं बाजल करू कह दै छी। दाइ कहलो एने एने कहली कि कोनो चीज जे लाबै छियै तऽ पहिले हमरा देल करू, ओकरा जे दै छियै देखै छियै केना मुँह लागल बजै। आब जे हम कुछो लेके एबै ना अपना सासुर से तऽ अहें के देब। अच्छा ई सब छोड़ू, बाबू कतऽ छी? अरे बाबू बथानिए पर होथिन। ठीक छै तऽ हम बाबू से अच्छी मिले। हाँ तऽ जा बाबू से भेंट कर। ई धोछी की बुझे अपने आप के कि हम आइ बियाह कऽ के एलियै हँ तऽ ई घर के मुखियान बनि गेलियै। हमरा लग मुखियान केकरो नहीं नहीं सब दिन घर के मुखिया यहाँ रहथिन ना, हिनके अंदर सब कुछ रहतन, हिनके अंदर। कहली सुनो तुम्हार बात। कथी कथी यहाँ के बात हम सुनू से कहू हमरा। हम चूल्ही लग बैठल छी, आके कनी तरकारी बना दे तुमको, हम जाइ छी कनी। ये दैया गे दैया हम चूल्ही लग बैठिया, हमरा से खाना पीना नहीं बनतै। आ बनाबे के है तऽ बना के दियौ आ नहीं बना के देबे के तऽ जाके बैठ रहू अहूँ। अच्छा बाकी लोग की खेतै घर में? मुँह में जाबी लगा लेतै। अब जाबी लगाबे या कुछो लगाबे हमरा घर के काम से कोनो लेना देना नहीं है। हम जा रहल छी मोबाइल देखेला। गे माय गे माय कहियो एकटा काम करे के नामे न लै है। कह अपन देह संजोय करे के अपन देह हम चूल्हा में जरा लो, चूल्हा में जरा लो, हम ही खट खट के मर जाए घर में खा लिया। आय कह त दिन राति हम गर्मी में चूल्हा लग चढ़ चढ़ के खाना पीना बना के सबके खाए में बड मन लगे है। आ एकरा कहना नहीं होते खाना पीना बनब। सुकुमार धिया रानी आयल हन। एकली के काची काची के गोला दोला गोला दोला गोला टांग उठा के दोला। हाँ, हम घोड़ा छियै का शर्मा कहीं के। आय रोज हमरा जाय भिनसर का जे स्कूल जाय नहीं तो कन्हा पर चढ़ा के लऽ जाय पड़ै है। आय आ फेर लबत कलिया जाय फेर लाबे पड़ै है का। दादा ओ कहलिया कि दुकान में एगो इमली वाला चॉकलेट खरीदा ना। ना चॉकलेट नहीं खा के है। ओ, जा, दांत पर खराब हो जेतौ, दांत खराब हो जेतौ का। जा नहीं है दांत चॉकलेट नहीं खा के है का। गोर लागै छै बाबू। दाई अले चली ने पुआ एले पुआ एले लागे पुआ एले अखन तऽ आबिते छियै। पुआ एले नाम नाम पुआ एले नाम नाम पुआ एले ए ए देखी चुनाल कते खुशी हौ। पुआ गोर लगै छियो गे। खुश रह हमर भतीजा तऽ खुश न रहतै हो। कखनी एलही? अखन तऽ तुरंत आबिते छियै। बुझी बुझी आम टूटले है ना तऽ उहे कहलियै एक बोरा आम दी आबै छियै। आम लऽ के एलही? हाँ देलही छोटकी के? की कहिया छोटकी भौजी के देने छलियै मगर बड़की भौजी कहलकै हमरा घर में रखू। की कहै छै घर के तऽ लीला बुझी अजबे है का, अजबे लीला है घर के। कहलियौ दाइ बुआ के लऽ कऽ तू अंगना जो है ना, आ कने हम बथाने बजाय छी कन देख लै छियै भैंसी के। ठीक तऽ सवेरे सकाल है अपन पानी पी के ओना खाना खाय में लेट हो जाइत रहै। हां आबै छियौ। चल गे पुआ चल। कहलिए पुआ गे आम पाकल पाकल हौ। हाँ आधा आम पाकल छी आ आधा आम काच छी, ओकरा पसारि देते। ए ते नाम नाम खेबै। हाँ सर हम घर आ गए, मेरा तबीयत थोड़ा गड़बड़ था इसीलिए आज नहीं मार्केट जा पाएंगे, कल आएंगे सर। ठीक है ठीक है। कहाँ गेलौ ये, कहाँ गेलौ? की बात, केकरा खोज रहल छियै? अरे केकरा खोजबे, अहाँ रहते हुए केकरा खोजबे भौजी, अहें केना खोजब? कहलो जहिया से अहाँ बियाह शादी केलिए तहिया से तऽ हमरा भूलि गेलिए अहाँ, अब हमरा पर अहाँ ध्यानो नहि दै छी। अरे केहन बात कहै छी भौजी, अहाँ के हम भूलि सकै छी? आब शादी बियाह के लिए तऽ कनि पर परिवार के देखे पड़े है ना, अहाँ तऽ हमर छेबे छियै। आँय एक बात कान खोल के सुन लू, अहाँ से प्यार करे छलो और करैत रहब आ सारी जिंदगी हम अहाँ से प्यार करते रहब। अरे तऽ अहाँ के की लगे, हम अहाँ से नहीं प्यार करै छी? जब तक हमहूँ जिंदा रहब ना तब तक अहाँ से प्यार करते रहब। हाँ ताहि दुआरे प्यार में कमी आबि गेलै। कहलो कि अहाँ के तनख्वाह मिले वाला छलै, मिललै कि नहि? अरे तनख्वाह मिलबो केलै, अहाँ के लेल एकटा पायलो गढ़ा लेलियै। ओ पायल गढ़ेलियै? हाँ ताहि दुआरे हमर पैर खाली छलै है कि हमर देवर जी पायल गढ़ा के लेथिन तऽ हमरा पाँव में पैर ऊपर करू, पैर ऊपर करू, घसको उधर घसको। देखिए गे दैया गे दैया, आयो ई पायल तऽ बड महंगा छै यो। अरे अहाँ के सामने में कोनो महंगा नहीं, अहाँ के लिए सब कुछ बुझियो एकदम सस्ते। जल्दी जल्दी पेढ़ाऊ ना कि हम पायल पहिर के छम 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 नाच करबै अंगना में। साड़ी ऊपर करू लिया। लेकिन जे बात है अहाँ हमरा से बड प्यार करै छियै। अरे प्यार केना नहीं करबै, ऊ प्यार लाओ, ऊ प्यार लाओ। लिया। अहाँ हमर जान छियै, अहाँ हमर जिगर छियै, दिल के टुकड़ा छियै, तऽ अहाँ से नहीं प्यार करबै तऽ केकरा से प्यार करबै? बुझा तऽ पड़तै। कते नीक लगे है प्यार में पायल शोभै है ना। देखिए देखिए गे दैया गे दैया कते सुंदर लागे। ई हम की देख रहल छियै, की देख रहल छी? फुआ गे फुआ आम तू आनला खेबै कच कच के ना। ए मैं भौजी मैं की भेल तुला? किछु न बस बोलू ना की भेल? नहि कुछो, माथा में ओनाहिते चक्कर हमरा आबि गेल छै। चक्कर आबि गेल? चक्कर हाँ बुझा ए काहे तुला की हो जाओ तुला दे। आय मैं तो तू काने क्या चागी? आय चक्कर आबि गेल तऽ की भेलै बाबू? बाबू मैं के चक्कर आबि गेल छलै माथा में। हाँ भैया भौजी के चक्कर आबि गेल चक्कर छलै। आबि गेल छलै? हाँ चल चलो वहाँ आराम करू। दूर हटू हमरा से, दूर हटू। मैं के लो चल चौकी पर छुदा। चल ना चल। बुझाइ गोस्सा गेलै, देखे पड़तै। कहलो छोड़ू ना ओ धोछी के, चलू ना अपना सब बाहर चलै छी। ओकर नौटंकी है, अपना सबके जे देखलकै ने से ओकरा धा लहर पड़ि गेलै है। कहलो छोड़ू चलू। भौजी देख लेते तऽ की कहतै? छोड़ू ना। देख लेते तऽ की कहतै? हम जा रहल छी, अब पीछे से आब अहाँ। दवाई मंगा दियौ। नहीं दाई, ई ओ बीमारी छै जे कि दवाई से खत्म नहीं भऽ सकै है। दाइ कहलहुँ कि दवाई लऽ के आबै छै हिनका लए। ठीक है ले लऽ के आबै छै। कहि तऽ दवाई हमरा लग नहीं लौतै, कहि दियौ भैया। नहि दवाई हम। जा भैया तऽ चलि गेलै। ले ले पानि ले, पानि दी ढाल के दी। भौजी पी हटाउ ना, मैं पी पानि लिअ पी ना। ले ना। हमरा नहीं पिए के है। हट गया मैं तू खाली काने छी, की भेलो तोला? आय हाँ भौजी मैं बता ना तू हमरा। की भेल? तोल बेटा छियो ना, की भेलो तोला कह ना? नहीं कुछो, नहीं कुछो, नहीं तऽ माथा दुखा है ताहि दुआरे कहने छी। तऽ भौजी कानै छी कला एते, माथा दुखाइत एते कहीं कानलै हन? कहै छी दवाई आनि देब तऽ अहाँ कहै छी दवाइयो नहि लेब। बोलू ना की भेल? नहीं तऽ डॉक्टर के बजे नहीं जाओ। नहीं आय हाँ चला जो डॉक्टर के बनेले। नहीं कतौ जाय के छै। त नहीं तू दवाई खेबी, नहीं तू डॉक्टर के कोई चीज बजबै ला त तोरा की भेलो? आय कोई चीज माथा दुखाइया चकल दे या त दवाई खेबी तब न ठीक हेतौ। हाँ भौजी ठीके कहे, दवाई नहीं खेबै त आरो अहाँ बीमार पड़ि आ जेबै। कनी कानबी त जे ठीक भऽ जेतौ, तू यहाँ कहिता। हम अहाँ से बहुत प्रेम करै छी, बहुत प्रेम करै छी। हमरा तऽ ई नहि समझ आबैया कि जखन ते अहाँ हमरा से प्यार वाला बात करे लगै छी तखन ते अहाँके घरवाली आके हमरा बीच में दरार बन जाइया। लेकिन एक बात सुन लिअ, अगर ओ धोछी कितनो हमरा जिंदगी में दरार डालते ना तऽ अहाँ से हम प्यार करते रहब। अगर अहाँ हमरा से प्यार नहीं करबै तऽ हम मरि जायब, मरि जायब हम जहर खा के। अरे केहन बात कहै छी भौजी, हम तऽ अहें से प्यार करै छी ने, आ ओ बीच में दरार की बनतै? हम अहाँके चाहै छी, अहाँ हमरा चाहै छी, बस भऽ गेलै। ओहिमे तेसर के की काम है? अहाँ टेंशन नहीं लिया, अहाँ ओकरा तरफ से निफिकी रहू। अपना दुनू गोटा के कोई टेंशन केना ले लेबै, टेंशन केना नहि लेबै? कियाकि पहिले हम अहाँ से खुल के प्यार करै छलियै, आ जहिया से ई शादी कऽ के अयलक हँ तहिया से अहाँके साथ हम सही से प्यारो नहि कर पाबै छी, ना अहाँ से ठीक से बात कर पाबै छी, ना अहाँके साथ हम कुछ कर पाबै छी। ताहि दुआरे ओ धोछी से अहाँ दूरी बना के रहू, दूरी बना के रहू। अगर ओकरा प्यार वाला बात जे बोलै छै ना तऽ हमरा अंदर से खून खौले लगैया, खून खौले लगैया। मन तऽ करे है कि ओ धोछी के तखनते हम गला घोट के मारि दू। अरे ई सब करे के कोनो जरूरी नहीं भाभी, रिलैक्स रिलैक्स। ज्यादा टेंशन गुस्सा लै से सेहत खराब भऽ जायत, बुझलियै? अहाँके हम चाहै छी, अहाँ हमरा चाहै छी, बस भऽ गेलै। दुनियादारी से कोनो लेना देना, एकदम पक्का। भौजी के माथा दुखा जाइ छै, चाय बना देबै। जरना कहाँ है का? जरना देखिए सुखल है कि नहीं। अरे भौजी अहाँ केना चिंता करै छी? केता है, केता है? ई तऽ बड़की भौजी आ मंगला भैया है। रहते हुए चिंता करबै? कियाकि पति से ज्यादा तऽ अहाँ हमरा प्यार दै छी, तऽ हम चिंता कोना करबै? अरे बाप रे बा, छोटकी भौजी जानतै जेकरा दुनू के चक्कर चले है तब की होते? छोटकी भौजी तो दवाई खा के मर जेतै। बाप रे बा। लेकिन एक बात कहू की? अहाँ से जब मिलै छी ना तब मजा बड़ा आबैया। हे भगवान, ई कोन दिन देखे के पड़े? ई हमर भैया भौजी कोते करे पर लागली। बाप रे बा, हम जाइ छी। कहलो हाँ। कि आइ दुनू गोटा साथे खाना खेबै, ठीक छै? कोई बात नहीं, कोई बात नहीं। बाबू गोर लगते हैं। बौआ झूना लाल। हाँ। बुझा के बॉर्डर पर से चल एला। 15 दिन का छुट्टी दल के है। 15 दिन के छुट्टी मिल तू? हाँ। भने आबि गेल रे बौआ, तोरा बेगर जे है घर अंगना सुना सुना लागै छलौ का। हम कहली जे हमर बड़ बेटा हमरा घर में नहीं है तऽ घर केना दून लगै है का। आ ओ छोटका जे हमर बेटा है मंगला, तकरा तऽ कोनो थाहे पता नहीं रहे। बौआ रे। हाँ। बॉर्डर पर केना काम काज चलि रहल हन तोहार? काम काज हमर से भोर के हाँ। भुजिया दै छै भिंडी के, हाँ। आ रोटी नाश्ता दऽ देलहुँ सब फौजी के। हाँ हाँ। ओहिके बाद? ओहिके बाद रौतका ड्यूटी छै, जेना मच्छर नहि लागै छै हर रूम में। हाँ, हाँ। ओकरा साफी लऽ के सौंसे होकऽ पड़ैया हमरा। ओ मलाइन कटि जाइ तऽ भरि राति कऽ जे। हाँ, सौंसे ओहि रूम गेलहुँ ओहि रूम गेलहुँ, तते खौंता के खौंता मच्छर उड़ै छै। की करबी बौआ, पैसा कमेनाइ एते आसान बात नहीं है, बहुत परेशानी होय पाई कमावे में। की करबा से एगो नहीं ने बुझै छौ बाबू, जेना हम कमाइ छियै नहि राति बुझै छियै नहि दिन बुझै छियै कमाइ पीछे। तऽ की करबी बाबू? हमर फैमिली केहन छै? रे बौआ तोर फैमिली? हाँ। तोर फैमिली तऽ मोटा के सिल्ला भऽ गेलौ हन, तू ही कछुआ जकाँ लगै छ। हमही कछुआ जेत लागै छियै? हाँ, तोरे देह पर रोहनी नहि चढ़ै हौ। ओ कनि हमरा मेहनतो बड लागै छै करै में। हाँ से तऽ हेबे करे बौआ। हाँ। कहले जो आंगन आंगन जो आ खाना पीना खो। ठीक छै बाबू, जाइ छियै हम। जा। खाना लाओ ना ये। बस लाबै छी, भऽ गेलै तऽ। भूख लागल है बड़ी कस के, जल्दी लाओ ना। तुरंते में धरफड़ा जाइ छी, बस निकालि लेलियै। आबै छी, 1 मिनट रुक जा खाली बस। पेट में चूहा जेना कूद रहल है, भूख से हालत खराब है। पता नहीं किया अकेले खाना खाए में मजा नहीं आबि रहल है। कहलो। हाँ भौजी। खाओ ना एहने। हमर खाना निकालि रहल छी हमर कनिया। ठीक है, वएह खाना खा लू, हमरा में नहीं खाओ। ओ भौजी अहाँ खाओ खाओ गुस्सा अरे दै छी। खाओ ना साथे, छोड़ू ना ओकर खाना, वो अपने खाते ना, लिया खाओ। ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम खा लै छी। जल्दी जल्दी खाओ। घर में हमरा मन नहीं लागे छल अकेले, ताहि दुआरे सोचली कि अहाँके साथे खाना खा लै छी, तें अहाँ लग अयलहुँ हम। झूठो के अहाँ ओकर नाम लेके हमर खून जराबैत रहै छी। केहन खाना लगैया? तो बड़ा टेस्टी है। हम ही बनेलिए तो टेस्टी नहीं रहता है। उ धोछी तो कोनो कामे के नहीं है, खाली बस एली टाइम अहाँ के पाछे पड़ल रहैया। बस करू ना, खाओ ना, खाए तो भली कम से कम शांत रहू ना, खाओ। अरे केना शांत रहबै? अहाँ के जो कोनो बात हम बजै छी अहाँ के लगे किया है? एहि के मतलब अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छी। केहन बात कहै छी? अच्छा एक बेर हमरा हाथ से खा लिया। खाली एले खाना एक बेर खा लिया हमरा हाथ से। भैया लेकिन एक बात कहू, अहाँ के हाथ से खाना खा के मजा ही कुछ और आवे। मैगी मैगी हम लोग खाए लाते। पापा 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 हम तोले में कबा ना, हम पप्पे में कबो हम कबो हम। अरे ओनी जो ना ओनी खोबो ना। आ पापा तोला में कबा, तोला में कबा लोच लोच काचे ना तोला में आइयो कबा हम तोले में। बात समझ हमरा थाली में नहीं भिड़ कभी तो ने हाथ में गोद धइले हा, आबे के खाना खा ले जो मतार के कहिए जो। हां दिले छे, हां दिले छे, अब केबे ना, अब पापा में केबे। अरे जो ना मम्मी के कहे निकाल के दे तो जो ना। केना रे मारतो तू? थोड़े हुनका निक लगबी तोरा साथ में बैठ के खिए। मैं जब दिन कह चलिए कि ना पापा जाते आई किया ना, हम लोग कह दे अपना चाहते हैं पापा। बउआ दिन समय खराब छे, नहीं कुछ बात तो मौसम से जल्दी इंसान बदल जाए छे, इंसान बदल जाए छे। कहलो आइ हम पेट भर के खैली है, एना अहाँ साथे हम नहीं खाइ छी ना तो हमरा पेटे नहीं भरत। कहलो हाँ आबि गेलियै अहाँ? हाँ आबि गेलियै। एको बार फोनो नहीं केलियै हमरा। फोन करे के टाइम रहै छै से हम फोन करैत रहियै। बेग उतारू, बेग उतारू, भारी लागै छै। कहलो बैसू एतऽ, हम पानि दै छी अहाँके। भैया हाँ हाँ नीके नीके। की और सब ठीक छै? सब ठीक छै। लिया पानि लिया। कहलो हाँ बौआ के ना मंगला बौआ के खाना खियाबै छलियै है। और बढ़िया बात छै, खिबै छलियै तो। हाँ हम थोड़े कहै छी खराब छै किया। अच्छा पानि पिया, पानि पिया। ये देखी ना बलका पप्पा आइले, बलका पप्पा आइले, बलका पप्पा, बलका पप्पा और सब बलका ठीक छै? पप्पा गोल लगे छै। नीके रह, नीके रह। पढ़ाई लिखाई चलै छै? हां पढ़ै छियै। बलका पप्पा हाँ अमल पापा आ बल्कि मम्मी दुनू एके चाचे खाइ छलै, हम कहलियै खाइ ला देला। अरे से नहीं देलक हमरा। झूठ के बजै छी? झूठ बजै छियै। आइयो अब अही कहियो, ई देर छै हमरा से छोट छै त अब साथे खिया देलियै बैठ के त की कोनो गुनाह क देलियै? आँय ओनाहु जहिया से अहाँ गेलहुँ हँ तहिया से खाना रे पीना रे मंगला बौआ के कपड़ा रे लत्ता रे नहाना रे सोनाना रे हमही करै छी, आ उ धोछी त बुझियो खाली बैठ के थरिया तोड़त रहैया, भरि ढेर खा लै है आ बस मैं बेटा अपना खेलैत रहत। बुझियो ये 7 बजे की की कहानी सब सुनै छी से नहीं कही, मूड खराब हो जाइए हमरा। जो चुपचाप बैस जो खो। दादी जी मार लगे एक बिले। बाप रे चलू घर, चलू चलू घर। अच्छा ठीक छै, हम बाहर जाइ छी बुझली हे। बाहर किया नहीं जेते? हम तो मौगी के घर वाला आबि गेलै तऽ केना ओकरा साथे रहतै, ताहि दुआरे बाहर निकलि गेलो। ताहि दुआरे। ए जी। क्या जी? कपड़ा पूरा के खींच दो, इतना महक रहा है से लेके। काहे आप वहाँ पर कपड़ा नहीं धोते थे? बॉर्डर पर टाइम मिलता था धोने के, ड्यूटी करते करते तलाक हो रखते थे। बुझियो एते ड्यूटी करते से एगो कपड़ो नहीं अपन होते धोल। आपको तो फुराना है, घर पर रहते तो क्या फुराना है। हाँ घर पर तो हम तकिया लगा के सुतल रहे छलिए, क्या कोनो करते घर में थे? काम करे खाली खाना छियै। बनाते थे खाते थे। अहीं बड़ बुझै छियै, घर में खाना बनाबै छलियै खाइ छलियै, आ एते जे राजपाट छलै से तऽ अहाँ सम्हारै छलियै। हम इतना भाई के फौजी के खाना बना के खिलाते थे से अथी हो गया, आ रात के भाई के मच्छर होते थे पोसोना लोग से। बुझो, मच्छर होके वाला अहाँ काम करै छी? आँय? पैसा आगे में कोनो काम करने पड़ेगा, ई नहीं से नहीं करने में। दूर जाओ, अगर कोई सुनता है हमर दोस्तीनी सब कि हमर से बॉर्डर पर मच्छर हो कहे फौजी सबके, तो हमरा सब दुसबे करते कि अपने हिट हाथ आ घर वाला केहन फटी चढ़ाओ से हमरा कर। ठीक छै, हम सबटा कपड़ा धो के सुखा के धो दे बैग में। जा हाँ, रहल जल्दी छियौ। आइए धुके। बाप रे बाप, इतना आनंदी आ रहा है घर पर से नहीं कहीं, दम लगता है कि आनंदी में आए हैं घर। अब बॉर्डर पर इतना परेशानी रहता था तो सुतने के भाई के मौका नहीं हमको मिलता था। घर पर आए तो बुझते हैं ना भाई के आनंदी से सुतेंगे आराम से। भौजी हम जनै छी अहाँ कतऽ हेरायल रहै छियै, हेरायल कोना नहि रहबै, हम रही चाहे कोई रही, अरे हर आदमी के टेंशन होइ छै। अहाँ जे उदास रहै छी हमेशा, ओ हम जनै छी अहाँ किया उदास रहै छियै, हर बात के हमरा पता ये। और एगो बात कहै छी भौजी, अहाँ कते दिन छुपेबै ई बात? बड़का भैया अयलै हन, बड़का भैया के पूरा बात कहियौ, किया तऽ बड़का भैया बाहर रहे, ओही से भौजी एते उदाम भए गेलै, ओकरा कोई चीज के डर भर नहीं रहलै। अगर बड़का भैया रहते घरे ना, बड़का भैया हाथ डबार करती के, ओकरा पर बोलती के, अहूँ नहीं कुछो बोले छियै, बाबू जानते नहीं है, हम जनै छियै तऽ हम छोट बहिन होकर कथी कहियै। ऐसे बढ़िया भौजी अहाँ भैया के कहियौ। दाइ कोना के भैया के कहिए की हम कहिए, वो हमरा से बड़ छथिन, भैंसुर लगथिन हमर, कोना के कोनो बात हम हुनका कहिए, कोना के कहिए। भौजी नहीं कहबै तऽ कते दिन ले अहाँ सहैत रहबै ई जुलुम? आँय कते दिन ले सहैत रहबै? एक न एक दिन तऽ भैया के अहाँके बताबी के पड़त, अगर नहीं बतेबै तऽ सहैत रहू, जे दशा हुए से दुख कटैत रहू। ये बात तो सही है, जब तक केकरो नहीं कहबे तब तक ये नहीं तो घर में चलत रहते, ओनाहिते ओकरा दोनों के मन बढ़ल रहते। ये बात सही में भैया के कहना ठीक रहते, लेकिन उनका से केना जाकर हम बात करिए। दाई हाँ भौजी एक काम करू ना, बड़का भैया के पछुआत में बजा के लाओ ना, घर के पछुआत में। ठीक है, हम बजा के लाबै छी। होते हुनका से बात कर लेबे। ठीक है भौजी, अहाँ जाओ ओतऽ पर, अहाँ हम भैया के ले अबै छी। ठीक छै। ठीक छै। हे भगवान, हे भगवान, सारा बात भैया के कहबे, ओहि के कहला के बाद सब कुछ ठीक भ जाए, ठीक भ जाए। नहीं तो सब दिन अगर हमर घर में एहने चलत रह, एहने घुट घुट के मरत रहब, एहने घुट घुट के। कतेक जे लीक फल एकरा माथा में से नहीं जाए, आय सत्ता सोहर फरल है। दादा ओ दादा ओ एगो बात कहिया। की बात है रे? दादी लोहे चले जिंदा त हमरा इया गाछ नंगाइन के आ दिल एले त लोहे चले हमरा। फेर तू जाय दादी के ध्यान पारै छा का, जखनी जखनी तू दादी के ध्यान पारि रहे तखनी तखनी हमरा जे जामुन पेड़ पर देखाई दै है का तोर दादी। कते हो कते हे कहाँ है? जामुन पेड़ पर देखाई दै का। कहाँ कतू हम देखै छियै? तू नहीं ना देखबी, हम ओकर घर वाला भेलै तऽ हम देख सकै छियै, लेकिन तू नहीं देख सकै छी। ओ तू यहाँ देख हाँ। सकै छा? दादी के ध्यान नहीं पाल कर। दादा हो। हाँ एगो बात कहिया तोला। की बात कह? अंगना में की सब होए छै तोरा पता छ? आय कथी होतै रे? आय मैं दालि भात तरकारी केने होतौ, और कथी? दालि भात तरकारी तोला तऽ एतबे बात पता लहैया, और बाकी आगे की होए नहीं होए ओहि के बारे में तोला कोनो पता नहीं। रे बाकी और की होतै? आय दादा हो, हे हमर बाबू बैठल छलै कुलछी पर, आ हमर बाबू कहलकै की हमरा माय के खाय लए लाओ पलेच के। जाबे हमर माय पलेच के खाय लए लाबै है तभी में चाची ओने छै घर में छै एलै। हाँ। अच्छो जे बाबू छाते खाय लगली। बाबू संगे खाए लगलै। आ हम गेलियै ने दुलाल दुलाल तऽ हे देखलियै माय के कानैत। हमर माय देखलकै बाबू के आ चाची के खाइत तऽ हमर माय कानै छलै बड्ड। बाप रे बाप, अरे ई सब बात अंगना घरे भऽ रहल है। हाँ आ हम कहलियै ने बाबू के, बाबू हम लोग खाइ जाए तो हमरा हे कान पकड़ के उठा के छोड़ खेल देलकै। देखा देखा आय कोन कोन लीला घरे भऽ रहल हन। आ हम बथानी बैसल रहै छी, हमरा कोनो खोज खबर नहि, हमरा कोनो खबर नहि भेटैत रहैया का। आय एतबे नहि, जखन तखन एकदम जेना लगता कि छौथिन के लड़ाइ होइ छै हमरा चाची में हमरा माय केना मुँह ऐठा ऐठी हेतऽ। हमर बाबू तऽ हमरा मायके देखिए नहि चाहिए कखनो। बुझा बुझा आय ओ छड़ा के माथी में कथी भऽ गेलै हन जे अपन बेटा के देखे नहि चाहै है। माइयो के नहि, हमरो नहि, ककरो नहि। आ हे राति के कोनो बाबू हमरा लग छुते है कतऽ कतऽ हो? जखन तखन चाचिए लग घुचिया लो ये। देखा देखा बाप रे बाप, दिन समय खराब है का। आय एना जे रहतै का घुसिया तऽ लोक सब की कहतै? अगर घरे बारी देख ले तब ए क्या बोल देखो लेलके। आ हे जखन से बलका पप्पा एलो हाँ तखन जे निकलला हमर बाबू से अखन तक घोल नहीं तपले। भैया हम यह कहो कि कोई भी औरत के घर वाला ओकर आँख के सामने में एहि तरह के व्यवहार करते तो वो औरत केना बर्दाश्त करते? कहो हमर घर वाला हमरा आँख के सामने की की गुल खेलाए ना से हिनका कहियो नहीं सकै छियै। और कोना कोना के हम रहै छी, कोना कोना के रहै छी हम घर में से पूछत नहीं। आ सबटा छोटकी दाई देखे है, पूछतन पहले उनका से सब देखे है दाई। हाँ भैया छोटकी भौजी ठीके कहै छौ, बड़की भौजी के आ मंगला भैया के चक्कर चलै छै। तऽ एते दिन से तू किया ने हमरा फोन पर कहै छले? अरे हम तोरा फोन पर केना कहियो, तोहर नंबर हमरा रहबे नहीं कलो। ऐसे तू ड्यूटी पर रहलो, हम जान छलियै जे तोरा कोनो चीज कहि के टेंशन में डाल दिया। हम तो कहै छलियै आइ बिहान भौजी सुधरिए देतै, मगर भौजी नहीं सुधरे वाला है, ई तऽ नाक कान कटवा देता। इएह बात हम पहिले बुझतियै आ ना हमर कनिया करै छै ओकरा तब हम सैत दितियै, ओना हम उरो केना दितियै। हम बड़की भौजी बड़ा बदमाशी कर छौ भैया। सब बात बीत जाइ छौ आ तब तू हमरा कहि देबै? हैं भैया अगर यह तरह के घर में चलत रहते ना तो हमरा से और बर्दाश्त नहीं होते। अगर ये कहे छथिन तो हम नैहर चल जेबे, और अगर नहीं तो घर में सब कुछ सही करो, तू सही करो। कनिया ई की बाजै छियै? घर किया छोड़ के चलि जेबै अहाँ? ओकरा सब चीज के उपाय होइ छै। अहाँ जते बाजै छियै तते हमहूँ बुझै छियै। एकरा तऽ हम साफे हम तते ने गार्डिंग करबै तब पता चलतै एकरा। आ भाइयोके करबै, ओकरो मोन बढ़ि गेल हन जादे से। एकरा खुद अपने कनिया छै तब किया एते उड़ै छै दोसर पर? एकरा अपने खराब लागै छै कि हमरे कनिया नीक लागै छै? से बहसल जाइत करै छै काम। सही छै बहिन? हाँ भैया सही बात कहै छियौ, हम झूठ बोलबै? हम कहियो कुछो कहै छलियै तोरा? से तऽ नहि कहै छलै। हम आँखि से देखलियै तब ने कहै छियै। बाप रे बाप, एहन अन्याय होइ छै घर में? घर पर रहि के इएह सब कहि रहल छै ड्रामा। कखनो नीक चीज नहि सोचऽ छोड़ा, आ बिगड़ै वाला काम जादे सोचत। जैसे 25 टाका गिरतै से इएह सोचत। डार में खोसू। अब हम तैयार हो गेलियै। कहलहुँ कते सुंदर से अहाँ साड़ी हमरा पहिरा देलहुँ। अच्छा तो साड़ी पहिरल जाइ छै तऽ नहि? आँय हम बड खराब, हम नहि सोहाइ छी। आइ धोची बड़ नीक लगैया, बड़ नीक। आँय बड़ नीक लगै धोची, कहू ने कनिये कते हम सड़ल छियै। अरे लबर लबर काम बोल, नहीं तो उठा के पटक देबो सीधे। हमरा कनी पटक के देखा, देखा पटक के। हम कुछ भी करी, हमार लाइफ है, हम जे मन होते से करबे। अच्छा जे रहो करे के से कुमार में करते, हमरा से बियाह केला के बाद कइले बियाह हमर बाबू करल के जबरदस्ती, हमने बियाह कइले। अच्छा बाबू जबरदस्ती बियाह केलकै? हां बापे मांग में सिंदूर भरल का बापे रमन से तोरा का तोरा तो कहते जीता जी बात कर दे के चाहिए। तेल ज्यादा हमरा से मुंह लगा, मुंह हमरा से लगा, तो मुरी पकड़ के चुल में घुसा दे के चाहिए। हमरा सब होता सब ये धोची के हम सब करी बाहर। तोरा खन के हम कथे जा अपन से नहीं सोहाय। हां नहीं सोहाय अपन से, हमर से बड़ निक लागो, बड़ निक लगा, बड़ निक लगा। अपन से घून धल न के धोची अतबे हो के याद तो उठाड़ दे लगा रे, उठाड़ जो हमरा चीज तोरा निक लागल, हमरा चीज हम जे करबै से तोरा निक लागल, से निक लागल। हां दाग दो पकड़ के कोना बच्चे को मारो। बाप रे ई 25 टाका मार के हाथ छोड़बी। हां हमरा भौजी किया झगड़ा, हमर से कथि करबे तू? हां तोहर से अपना से कथी हमरा मार अपन तो फीका लगल रे। हां अब भजा तो निक लगल। हां कोई दिल लगी दीवार से त परी क्या चीज है? अरे दिल जब हमरा एकरा साथे लागल है त कथी? हां सुन ले तू, दिल लगल तोरा दिल। तो हम के छियै फिर? हम कथी ला छियै घर में? कथी ला छियै हम घर में? हां ऐसा ही नाम के लिए। बाप रे ना कान कटेला उड़ेल जाओ लका। हां चल जा घर से बाहर। अच्छा जकर बहुत काज करतै बेला जा हमरा पूरा दम पाती पाती दे। जा फटा तू की करै छी? मार चल फटा, मार चल फटा। तू की करै छी टोटल हमरा मालूम भेल। बहिन हमरा कहलक हन ई त धोछी से आग लगाउनी। ई आग लगाउनी अपना आंख से देख लिया बेसी अथी बाप रे बाप। कैसे देखे? कोई गौर से नहीं देखै है। तू हमरा बजे नाम ले लगाउनी है, आग लगाउनी हमर बेटी। आय लव लव नहीं बाजू। जेहने बुढ़ौरा तू छे तेहने तोहर जलमल सब छौ। फेर बाजे लागल मुंह के फाड़ देबो। देख ली छोटी मुंह बड़ी बात है एकर। एकर त एको राति इंसान नहीं गलती कइल। जोर बाजे जोर से सब करम करे से भरल छे आ से जोर से बाजे छे। निर्लज लाज तो हवन करे हो से सब करम से भरल छे। रे रे केन भ गेला तू पति त? हां आय कुल हसौना केन भ गेला तू? कुल में दाग लगाए वाला। आय अपन घर में तोरा के बात कर रहल छी, बेचारी के दिल पर की बीतै का? आय अगर ते बात के चिंता रहते ना तखन कोई एहन कर्म करबे नहीं करते। जेकर बेटा नमहर भेल जाए, आय बाल बच्चा वाला भेले आ से आदमी एना करता है, एना करता है। लाज तो होबे नहीं करे है से शर्म तो होबे। दूसरा के कहे लाज होए, अपना का लाज नहीं होए। जे चारों बगल ढंढोरा पिटले घूरे लोग घर वाला के इज्जत बचावे है। तोरे नहीं इतने की घर वाला के इज्जत नीलाम करे। हमला में के गाली दोष देता, अपन गलती के गलती नहीं कहता। देखी त देखी तोर बौ आय केते सुंदर होकर बेचारी आ तकरा तू छोड़ के जाई मोटकी के पीछे तू लागल रहै छ का? हैं पाला के पीछे कथी ओकरा मेरे कथी है? अब बाबू तू केन जा, तू यहां जब मोटकी जे कहथिन ना तहिन का लकवा धरा देवन, कोर फुटा देवन। कल के जोर से बोले या जोर से है ई हवा ई मन से दारस से नहीं गेल। भावो के बात पर, भावो के बात पर सीधे पे क्यों फंस जाए? कोई ना बचे तो से कह दै छियो। चल तो तू घर चल, तू तू आता हम ले जा घर में आ केवाड़ी बंद क के दी ठठा छोड़बै ना, ठठा दी एकरा। बाप रे बाप तू ज्ञान भगलक जब तू यहाँ एना कलबाग बल बुझलुक भगे तो हम जब की करबे? चुल्लू भर पानी में जाकर डूब मारू। बच्चा समझा रहल है थू आई एहन जिंदगी पर थू। बुद्धि बुझाय भ्रष्ट भ गेलै से धिया पुता ज्ञान नहीं सिखेतै। मेला जा निर्ला जाके सीखी बच्चा से ज्ञान। अखने सब बात ही बुझे हमरा सब बात खोल के कहलक हन ओतऽ मथानी पर। एते दिन चाहना कॉलेज चला तो हम नहीं ककरो कहे चलिए, कहे चलिए चलाओ नहीं तो हंसी मजाक कले। लेकिन अब जाके हमरा पता चलल कि है तला के हमर बाप भ गेल। बाबूजी हर तरह के हिनकर बेटा के अथी रहते तो हम घर में नहीं रह सकब, नहीं रह सकब। हम अपन सौतिन के अपना सामने नहीं देख सकै छी हम। ऐसा नहीं हम बेटा के लऽ के जा रहल छी, जा रहल छी अपन नैहरे में रहब हम। तू तो छोड़ हमरा मनसा, छोड़ तो हमरा। सरदा माफी मांगी ना गलती के लिए त कहीं ना दिन के बाद एहन बात नहीं होत। माफ कर दिया हमरा, गलती भ गेलै हमरा से। बाबूजी माफ कर दियौ भैया के, हमरा माफ कर दिया। हम नहीं समझ पेलू वहाँ के, नहीं हम पति के दर्जा दो पेलू। हमरा माफ कर दिया, हमसे हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल। ना अब बाबू गलती के एहसास हुए बाबू के तो माफ कर दी। हाँ कनिया अब की करबै का? अब गलती एकरा से भइए गेलै तऽ माफ कर दियौ। आज दिन के बाद एहन काज नहीं करतै। हाय तो माफ कर देबै, लेकिन कल जगह फिर वह गलती करतै तो हम की करबै? नहीं करबै। किया कि एक घर में हमर सौतिन रहै त की करबै हम? ओके बाद हम सब छियै ना गार्जियन। हां नहीं करबै। एहि दिन के बाद हम कान पकड़ै छियै, जे गलती के लिए से के लिए, के बाद दोबारा एहन गलती कहियो नहीं करबै, कहियो नहीं करबै। उठ बैठ कर अच्छा मांग, अच्छा मांग तू हुनका से। रह दे तुम बाबूजी, छोड़ दे तू। अब कन्ना खींच रहा है बंद कर। अब तू आ बाबू दुनू गोरा हँसी ता कच के हँसी ना, हँसी ना, हँसी ना कनी, हची ना गला मिली ना, गला मिली ना, गला मिली ना, मैं मैं गला मिली ना। बाबू गला मिला ना तू मैं छे। हाँ सुना रे, हाँ से गला मिलना। हाँ चल ना। ए ना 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 बाबू मैं छे गला मिल लल के। ए नाम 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 बाबू गला मिल लल के मैं छे। दर्शक बंधु अपने सब देखलिए हमार छोटका बेटा के छीछा बिछा आइ हमार पुतहु के एहन काज नहीं करबाक चाही। जैसे घर गांव समाज के लोग सब जे है थू थू करे, गांव समाज के लोग घिना जाए, नीच काम कखनो नहीं करबाक चाही, बुझलहुँ। एहन काज करी जैसे प्रतिष्ठा बचाए, इज्जत बचाए, ई नहीं कि इज्जत के जे मट्टिए मिला दियौ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा पुतहु केलक से गलती अपने सब नहीं करब। अपन परिवार के धऽ कऽ रहू, परिवार के अंदर में रहू, जे परिवार कहै से काम कयल करू। ई नहीं कि अपन परिवार के छोड़ि कऽ आ दोसरा संगे जे साइड घाट रखने रहू, एहन काज भूलो के नहीं करब।